की पार्टनर, की हाल समाचार? की कहू, कनी तबियत आइ खराब लगैया, बुखार जर बुखार लागि गेल हन। अच्छा। बुखार लेकिन लागि तऽ नहि रहल यऽ अहाँके। अंदर से तहन गरम। तऽ आइ खेनाइ नहि बनतै। एगो चीज करू ने, अहीं बना लिअ ने। सएह। हँ, आन दिन हम बना देब। चलू ठीक छै, बना रहल छी, अहाँ पढ़ू तहन। पढ़ब की हम, हमरा पढ़ल नहि हैत। आब हम सुतब, कनी काल रेस्ट करऽ पड़त। दोस, दोस यौ। हँ, कहियौ। बनल की खाना? नहि, अखने सब्जी बनेलहुँ हँ, रोटी दू तीन गो बनलै हँ एखन। दियौ ने, दूटा रोटी दियौ ने, तबियत खराब लगै छै, दूटा रोटी दऽ दियौ हमरा। क्या तबियत खराब रहै? आब तऽ नहि लगैया, आब तऽ एकदम तंदुरुस्त लगै छी अहाँ। नहि नहि, एखन एखन फेर खा लेबै तऽ ठीक रहतै ने, सवेरे खा कऽ सुति रहब हम। खेनाइ बनबै के नाम पर तबियत खराब? नहि नहि। नाटक करब अहाँ? नाटक नहि करै छी सर। दोस्त, कनि तेल खतम भऽ गेलै, कनि तेल दिअ ने। दोस्त। हँ, कहियौ। पापड़ यऽ? दालि भात आलू चटनी बनेलियै हँ, तऽ कनि पापड़ रहितै तऽ। पापड़, रुकू, दै छी, लिअ। आधे देलियै यौ। अकेलामे आधा नहि खाइ छै तऽ आदमी कते खाइ छै? पार्टनर। हँ, पार्टनर। कहियौ। यौ, कनि नून दियौ ने, दालि बना लेलियै लेकिन नूने नहि देलियै ओहिमे, नून नूनो छै? मांगल जाइ छै? हँ, 10 रुपैआके चीज अहाँ खरीद कऽ आनू गऽ अपन। एबै जे गोरी हमर मिथिला मे, टूटतो गुमन सहरसा जिला मे। आह, मनीष के फोन करऽ दे। ककरा ककरा फोन केलियै के सब चन्दन भऽ गेलै। मनीष के नंबर छियै। हेलो। हँ, कहियौ। मनीष यौ, हेलो। हँ हँ। मनीष। हँ। कहलहुँ यौ, गैस तऽ हमर सधि गेलै। सुनियौ ने, आइ अहीं घर पर खा लेब से नहि हेतै? ठीक छै, आबि जायब। ठीक छै, ठीक छै, आबि जाइ छी। तऽ सहरसा जिलामे आइ ककर नंबर छियै? मनीष, ठीक, संजयके बात छै, संजयके करऽ दिअ। हेलो संजय यौ, की हाल समाचार? ठीक छै, कहियौ। सुनियौ ने, कहलहुँ कि कनि गैस खतम भऽ गेलै, तऽ किछु खेनाइ तेनाइ अहीं एहिठाम खा लेबै से नहि चलतै? ठीक छै, आबि जायब। ठीक छै, ठीक छै। आइ जे छै रवि भाइजीके फोन करै छी। हेलो, हँ यौ, गैस खतम भऽ गेल, की कहू। हँ, आइ अहीं रूम पर आबि जाइ छी। हँ हँ हँ, ई आबि की जाइ छी। कऽ रहल छी नीरज बाबू? आँय? ई की कऽ रहल छी अहाँ? कहाँ किछु। लिस्ट बनल छै अहाँ? गैस खतम भऽ गेल छै ने ओ। हँ? तऽ ओहिना नाम लिखल छै, अपन जान पहचान वाला के नाम लिखल हमरा तऽ छै। किछु गड़बड़ बुझा रहल यऽ। नहि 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 नहि, नोते अहाँ लिस्ट बना कऽ सब दिन सबके रूम पर जाइ छी खाय लए। किछु आदमी से हमरा कंप्लेन आयल हँ। नहि, पिताजी के फोन करब अहाँके, दोसर रूम पर जाके खेनाइ। आइए पार्टी छियै एहिठमा, लऽ चलै छी। नहि, से सब नहि हैत। हम जा रहल छी, अहाँके पिताजी के फोन कए कऽ ए, कहब महाराज जे दोसर महाराज, रूम एहि दोसर बेर रूम के पर बाद अहाँ जाके भाईजी भाईजी खाइ एहि बेर छियै के अहाँ। बाद नहि हैत। एहि नहि बेर नहि। एहि बेर के बाद गलती नहि। सुनली कि हमरा गाँव में जे छै एगो पोखरि छै। ओ पोखरि एतेक पैघ छै, एतेक पैघ छै जे पूछ नहि। आ खुन्ने के छै, पता छौ पोखरि? के? दैत खुन्ने छै, राते राति खुनि देलकै ओ। आधा राति में खुनैत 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 भरि भोर भऽ गेलै। तऽ ओ जाठि गाड़नैये बिसरि गेलै। तऽ जाठि कोनो जे पोखरि मे अथी हेतौ, ओहिमे जाठि नहि रहतौ। सुन, ओ तऽ छोड़, ओ तऽ छैहे। और हमर गाँव मे एगो एहनो पोखरि छै जे 13 इनार जे होइ छै, इनार जतेक 13 टा इनार अंदर जेतै ततेक अंदर पोखरि छै ओ। पोखरि के बीच में 13 टा इनार छै। फेक रहल छी अहाँ? नहि नहि, हम फेकै नहि छी, ई बात सच्चे छियै। आइ काल्हि के छोड़ा सब तऽ कहबे करतै फेकै छै, लेकिन बात सच छियै ई। तऽ हम अहाँके गाँव जाके देखै लए चाहब एखन। नहि नहि, आब की देखबक, ओ सब आब तऽ हटि गेलै, आब ओ सब हटि गेलै, आब नहि, आब नहि भेटतौ ओ सब, लेकिन ई बात सच्चे छियै।